दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझान से। खाली तू गीते गाबैत रहबी तब ना तू इम्प्रेस हबी गा। इम्प्रेस तो भइए गेल छै, आब कते इम्प्रेस करबी? हम चाहे छियै अते इम्प्रेस तू के हमरा मन में घुस जो से निकाल नहीं पाए कहियो। आ के निकालबे कर दे तोहर मन से? हमर तो 100 दिन थोड़ी ना एते से निकालता है। से नहीं तोहरे मन कहूं बदल जतो। हमर मन के बात त छोड़, तू अपन सोच, तोहर मन बदल जतो तब। हमर मन छै एकेटा, बदले वाला नहीं छै। त हमरो मन छै एकेटा, बदले वाला नहीं छै। हां सुन ना। कथी? आज बड मन करे। कथी मन करे छ? ए हां उहे कथी? चल आइ में चलै छी। हां चल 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 सुगा मन तुरनी रानी। ओते कतऽ जाइ छी? चल चल मन तुरनी आ मन हमर देखिए गेमे गमछो आनने छी तू? सब किछ लाबने छियै, जोगाड़ फिट क के आबै छियै ना। बिछा बिछा बैठ बिछा जल्दी बिछा ना, पकड़ ना, रुक रुक पहले हमरा बैठ दे तब तू बैठ, बुझलिया? गे ऊख नहीं तोड़ी त ऊखो वाला धो तो। हे बीच के ऊख टूटबे करते त कथी? अत बैठ अत। हां अना कने गया। अरे हां खेले जल खाए खेलिए। कते जोर से बाजो, कान फाटल जाइयो। नहीं बजिए, आराम से नहीं जे बजल। हम पूछै छियौ आइ जा दू दू तीन तीन गोटा ड्यूटी करै छियै, वहाँ पबनी लगचिया गेल है ऊख तोड़ देलकै, 7 गो के देखलियै मुड़ी तोड़ के फेंकने। हां त बुझि गेलै पबनी लगचिया ले कते कहै छ त छोड़ देबही। एते जे रुपैया हमरा लगलै एहिमे रोपऽ में, छोड़ देबै ओहि के। अते जोर से नहीं बाज, कान के झील फाटि जात। जोर से कहै छियौ, हमरा त बजा जाइया जोरे से। हां त की कहै छ? जोना ऊख ले जोना की कहै छ? खाली खाइया पर रहै छै जे वो ऊख ते खेनाइ तोरा बुझते हो। चैन से एक कोर नहीं खा देत रहियो आ ने पानि पियो देत रहियो। भरि दिन खाइत रह, बरद जिया कुटी लगा दियौ। जाइ छी अते नहीं बाजो, जो जल्दी खाइ बेर में खाइत खाइत मन होइ छै देह हाथ सबटा खा जाय। आ जहाँ कहियो ऊख ल जाइला जना पतो एकरे देह में सटि जेतै। आ सुन न अना के बैठ बा, उम्हर में गुड़ उम्हर में। हाँ बैठ बैठ बैठ। अच्छा आ देखियो। हाँ आप केहन बुझाइ छौ? को बड़ी नीक बुझाइ छौ। ओहो ओहो में गन्ना का खेत में एगो गीत छै। कोन गीत छै? कोन गीत? कोन गाना कहै छली कही त? कहियो। हाँ प्यार के लिए, प्यार के लिए गन्ना के खेत में बड़ा मजा आयल छौरी सुता के गमछा लेट के। आ देखलिए ई कोन गाना छलो रे? ई छै इंग्लिश गाना। इंग्लिश गाना? हां। ए हमरा इंग्लिश त होबे नै करे हो। तोरा एबीसीडी होय हा? नहीं। तो तो नहीं होय तो करंग तू इंग्लिश गाना गाब लिए? लिखल नहीं है छै, पढ़ल है छै। ए हमरा तो नहीं लिखल होय नहीं पढ़ल होय। छोड़ भाई पढ़ाई के बात छोड़ ना। एबीसी हां छोड़ पढ़ाई के बात। यहाँ ठमा बैठ रहे छियै आ बाऊ कहलकै कि जो खेत के ओकर बाही कर ग से पाबनि है लगचिया गेल ऊख कटवा के जल्दी सेलिंग करऽ पड़तै। रौदो तऽ दै छै की करियै, चाइने पर रौद लागै छै। स्वाइ तऽ हमर केस पाकल जाइ चाइन पर का। बुढ़बा अपना नहीं आबे रौद में, छाहरि भऽ गेल तब आबे है। आ हमरा रौद में भेज देलक टेटाइला आ खून डहि डहि के जमे जे है ने पसीना बनि के निकले। की करू समझे ना आबैया। आर खा लेल तऽ आलस आबे, हवा बहै छै ने पूरबा, नहि होइ छै तऽ उठिए जाइ छै कनि। आर के चप्पले के बना लै छियै सिर मे। अब बाब एतै तऽ कहबै बैठल छलियै देखै छियै। देखियो ये है वही खोगरा ना ये है कथी भेल बाऊ कथी भेला ओहो ओते जोर से कला मार के सुतल जेता हम जोरा वही खोगरे ले भेजलियो कहि जे खर्राटा मारै ले हो यार चली घर से खा लेने छलिए ना आलस आबि गेलै त उठि गेलै बैठल त छियै रे पर ना अरे डकैत अरे वो तैसा हम देखै छियै जे आदमी और पैसा ओकरा देखै छी उइख हिले है कतौ उइख हिले नहीं सुझै हो उइख हिले है से नहीं देखै छी हो खाली तू खानाइए बुझै छी ई के बुझतै ई बीच में जे हिले से दिया कहै छ औ दे अरे तोरा सुझै हो कि नहीं सुझै हो से पहिले कह हमरा ओते जोर से मारतै ब्रेंड के स्कूल को तार हिले लगे तार हिले न देखै छी उइख हिले है देखी ना वजह हे भगवान देखो तो हमरा तो जोर से मारे लाठी लगे के पछुआड़ा के दवाल हमरा ढाई धो धर दी सनी काई छ बाऊ कहै छै अंदर में जाके देखेला के है देखियो तो अरे रे के छी रे कदी कर छी रे अरे तू हमरा खेत में कदी कर छी रे तोरा खेत में हम कहां सारा गमछा बिछा के हमरा खेत में ऊख सब के धाइन के तब बीच में बैठल छै कदी कर छी तू रे कहां कुछ करै छी तो सारी दुनू टा छौरा छौरी अकेले खेत में गे कत घर हो गई तो के छी गई 5 आदमी के संग क लियो रो रे अकेले रहबे तू हमरा खेत में कदी कर छी गन्ना के खेत में हमरा असगरे बैठल छलियै तो बैठल छी कि लपेट झपेट करे छली तू सब लपेट झपेट नहीं करल छलियै बैठल छलियै ने कुछो करबे एकरा कोन मतलब छै तकरा वो तो बात है कुछ करबे तकरा मतलब कना नहीं ई सबटा ऊख के तू धाइन के जड़ तोड़ देलही ई ऊख हमरा कोनो काम करवला है तोरा हमरा खेत के जमे तब रे कथि बुझै तू अपने आप के कथि बुझै एकदम जवान जवान छले जवाना तुसिया धिया पुता पिहुआ लग दूध पिए छै ओ हमरा मार देलकै कोरा त मारे कि हम मुंह कान फोड़ के हम दरवाजा लगा देबो चल कोम हर गेले चल है ओ मर गेले हमरा कोर में मार देलकै लात लगा दुनू टा चल चल देखा हमरा है दबन अये ना मार भाग लो ए देरी भाला मने सटा भाग लो कोन मार भाग ले भाग गेले